पुष्पा नाम सुन के फ्लावर बाप रे बाप, आइ माल के प्रपोज करबै, प्रपोज। आ फोन लगाबै छै माल। उठाइए ना। हाँ हेलो जानू, कहलू कि मिले लाबू ना अहाँके, आइ प्रपोज करब, प्रपोज। हम मिलल नहीं आब। नहीं एबै? आ कदिन नहीं एबै? घर में मेहमान और छै। आइ जे अहाँ मिलल नहीं एबै ना तऽ मरल मुँह देखबै, मरल मुँह। लियो लियो, ठीक छै, आबै छी। हाँ जल्दी आबू, जल्दी। हाँ बाप रे बाप, एतै एतै आइ करबे करबै सार के। बाप रे बाप, गहूम पटबै वाला भए गेलै। आ लेकिन पटेबै केना कऽ? 10 दिन से रौदे ने उगै छै आ जाड़ो बड होइ छै। हाँ तऽ पुआर से जाइ छै लए कऽ घूरा करबै। बाप, बड़ जाड़ छै। बाप रे बाप। गे my गे, कतौ ने देखै छी, कतौ ने। एना कर छियै, फोन कए कऽ पूछि लै छियै। अरे बहिन जी, के फोन करलक? उठाइए ना। जानू के फोन। हेलो, कतऽ छियै? आ टाल ला, आबू ने टाल ला। लियो लियो, ठीक छै, आबै छी। और अभी तो रुको। लियो लियो, आबू। बाप रे बाप। बाबू। I love you बाबू। I love you to बाबू। हाँ तऽ एकटा चुम्मा लाबू ने। लियो। बाप रे बाप, चुम्मा तऽ रसगुल्ला के रस जाके मीठा लगल, मीठा। ए चुम्मा के जवाब नहीं है। बहन चोर, आ तऽ चुम्मा चाटी करै छी गे? आ तू मुखिया के बेटी छी? अरे तू कोन गाम रहै छी? हम मोहनपुर रहै छियै, मोहनपुर, मोहनपुर। की भेलै से? आ तुम ना गर्लफ्रेंड से चुम्मा नहीं दियाबी तकरा बाप के जाके कहि देबो। अरे बहन चोद बुढ़बा, तोरा पति के उम्र के ई छौ लड़की आ तोरा चुम्मा लेबी? चुम्मा लेबी भोसड़ी वाला, चुम्मा भोसड़ी वाला। एते मेहनत से भोसड़ी वाला पटिया के तोरा गाम से गेलियो आ भोसड़ी वाला चुम्मा ले भोसड़ी भोसड़ी वाला तन। बहन चोद नहीं तन बड़ घर के लड़की देखलक कि ना आ चुम्मा लेती। बहन चोद नहीं तन। आ सुन, नहीं दियाबी ना हम जाइ छियै मुखिया के कहबै, आय देखा दे चो तोरा दुनू टा के। हाँ जो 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 कह दिए, जो जो। हाँ की बात, देख के चुमा दए देबै तऽ अहाँके तऽ छोड़ो देत, हमरा काटि के फेंक देतै। हम हमरा मुखिया छियै। हे अहाँ बुढ़बा के चुम्मा देबै, चुम्मा? तऽ है तऽ अहाँ चलते हम मारि खायब। अगर हम करें तो करें। लिअ लिअ, बुढ़बे के चुम्मा दिअ, बुढ़बे के। एकटा बात कहि दै छी, आइ से ब्रेकअप भए गेल, ब्रेकअप। आ बुढ़बे से बियाह कर ला हम जाइ। चलो भाई। बाप रे बाप, चुम्मा लेते बा तऽ गर्मी फूकि देलका। तनी बहिन के पोखरि कात नहा पड़तै, नहा पड़तै, बड गर्मी लागै छै। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं, पुष्पराज। मैं झुकेगा नहीं। हो तू पोखरि में नहा लेला, तोरा ठंड तो नहीं लगे छ? भक कभी ठंड लगे छै। आ तोरा गर्लफ्रेंड छ? आ ना, एना नहीं छै। तो भसरी वाला तब ने तोरा ठंड लगे छ। हो एहिमे गर्लफ्रेंड के कोन काम छै? भकबीर, अखन एकटा छोरा छोरी मिलै छलौ टाल में, हम गेलियै छोरा छोरी के देख लेलियै, ओ छोरी से चुम्मा दिया देलको, तखन से गर्मी फेंक देलक। आ बाप रे बाप, हमहूँ जाइ छियै टाल में ताकबै, एगो चुम्मा लए लेबै। हाँ, आ जो टाल में मिलै छै।